बकरी चरबै लए भेज दै छै। माय सब ने हमरा कहलक जो बकरी बौआ चरा गे। हम जाइ छी आरामसँ बकरी चरेबै, भरि पेट खेबै। भरि पेट पहिले तऽ खाइए लेलियै। या चर। हँ आब हे या भेमियाबै छी कथी लए? खो ने खो ने। हम आर जे साफमे खाइ छियै तऽ तोहर साफेमे नहि खेबही। आरामसँ चर। हँ खो। की होइ छौ? भूख भूख नहि लगल छौ? भूख यार आँय? फेर भी हम आबै छी, बड्ड मारबो। हँ लेबै, खो खो खो। हैया नहि खेबही? सब तऽ कहलकै साफमे बैठ कऽ खाना चाही, एहि तऽ साफमे खेबे नहि करै छै। चल तब ओन्ने आओर लए चलै छियौ। या या तऽ हँ खो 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 एहिना खो। हँ अच्छा अच्छा। हम असगरे छौड़ा रहै दिनसँ अयलै नहि बकरी चरा कऽ। अयबे करतै। ओ ढोरबा से रहै छै सबमे बकरिएमे। आ साला हमरा असगर बकरी चरबै लए दए दै छै, अपना चलि गेल गुली गुली खेलै लए। हमहूँ आइ रहतै तऽ हम कहबै हम नहि चरेबऽ, आ हमहूँ गुली गुली खेलबऽ। हँ आबऽ आबऽ आराम से खो। बहिन छै खस्सी जे छै ने। चल आराम से चल। एकर भागी है नहि, छोड़ि दियौ। छोड़ि देबै तऽ भागि जेतै। तऽ माय मारबो करतै, कथी छोड़ा गेलै एखन आ बकरी छोड़ि कऽ चलि एलै। चल आराम से चल, चल आराम से, आराम से खो। फोनो नहि लागि रहल छै। आब कतेक दूर हमर ससुरार छै नहि छै देखै छियै। आब देखो एम्हर ओम्हर तऽ नहि छै। ओ भाय बकरी वाला। हँ ओ बिंदखलपुर जेबै, कोइ दाक रास्ता छै? बिंदखलपुर आ ई कोन गाम छियै? ई हँ ई गाम देबहक। है दिमाग तोहर खराब भेल। की भेल? ई कोन गाम छियै? अरे देबहक। तोहर दिमाग नहि खराब भए गेल? झूठ ओहिना देखा मूड हमर खराब छै। हम ससुरा जा, हमरा लेट भए रहल छै। एना तू क्या उल्टा सीधा बोलै छौ? बकरी हरान करै छै हमर। बकरी हरान करै छी? कोन गाँव छियै? कहलियै अरे दिमाग खराब करै छै देबहक। तोरा एहन तू भाषा बोलबा, एहन भाषा बोलबा? फेर कहै जल्दी बताबै कोन गाँव छियै। हाँ खराब करै छै। एक तऽ ओहिना हमर दिमाग खराब होइ छै, ओहिना हमर दिमाग खराब, दिमाग हमर खराब कर, दिमाग हमर खराब कर। हमर बकरी भाग गेलै। खराब कर, बकरियो भाग गेलै, बकरियो भाग गेलै। बाप आ पकड़ा देतै बकरी। जकरे कहै छियै ने लोक कहै छै नीक बात जे कहै छै। कहलियै नाम गामक तऽ मारऽ लगलै हमरा। आइ दिनसँ ककरो नहि कहने छै। कोइ मरि जेतै मरि जेतै, लेकिन हम नहि कहबै ना। हम गामक नाम आब कहबे नहि करबै। आरामसँ हम जाइ छी, हे बैठै छी। बहिन छै लोक ठीके कहै छै, साँच बात कहैमे लोकके खोट लागै छै। कह बहिन छौ हमरे लाठीसँ मारि कऽ लाठी आओर फाड़ि देलक। देने रहै माय लाठी, कहलकै बढ़िआँसँ सम्हारि कऽ रखिए। आब तऽ जेबै तऽ ओहो बाजत नहि कोनो बात। खेलहुँ बहिन जे लोकके आइ दिनसँ कोइ पूछि कऽ मरि जेतै हम जे नाम कहियै नहि कहबै। हम कहलियै तऽ एगोरासँ मारि खेलहुँ दू चारि चमेटा। गालो आर फूलि गेल, कपड़ा लटा गेल। ई तऽ बकरी केना केना कए कऽ पकड़े देलक। एहन दूर ससुरारि भए गेलै ने, उम्हर खेसारी नहि खाइए। आदमियो सब पूछै छियै, नहि बतबै छै कोने छै हमर ससुरारिके नाम। तऽ जानै छियै लेकिन बतेबे नहि करै छै कोइ कोने छै ससुरारि। यौ बकर चरबा, यौ ई कोन गाँव छियै? बहुत बता नहि लगै छै, बहुत बता रहतियै तऽ ई बकरिए चलतियै, ई तऽ बकरियो कोइ लए गेलै। यौ ई कोन गाँव छियै? किस्मते खराब छै। ए ई कोन गाँव छियै? बकरी चरबै छै कि की करै छै? बोका नहि लगै छै। यौ कनि बता दियौ ने जे छै ई कोन गाँव छियै? ससुरारि जेनाइ यऽ हमरा। हरा गेल हक यऽ? एना अहाँ किया करै छी? अहाँके लाज रहैया की? नहि तऽ गामके नाम कहबऽ तऽ मारबो करबहक। गामके नाम कहलासँ मारबै? हमे मारब तारब नहि। जे छै हमरा बता दियौ जे छै ससुरारि जेबाक यऽ, ई कोन गाँव छियै? ई हँ देबहक। रे तोरा तोरा बजैके हमर सवास नहि छौ। देबहक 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 देबहक। मोन खराब कए देलक। मारि देबू यार। देबहक देबहक पूछै छियै गाँवके नाम, जे गाँवके की नाम छियै तऽ कहै छै दबहक दबहक। हमे देबो तब। मूड खराब क्या? भोरे निकलल हन जे छै वही जो गाँव के नाम पूछै छियै कोइ नहि सही से बतबै छै। हे बता रे हमरा तू कहै छ दबहक दबहक जे छै। हैं तोरा गाँव के नाम नहि हम पूछै छियै, गाँव के नाम अगर बता देतियै तोरा मारतियै हमे। फेर देखो मारि देबो यार। दबहक दबहक करै छै। गाँव के नाम पूछै छियै तऽ कहै छै दबहक दबहक। अरे ससुरारि जेबाक यऽ जे छै लेट भेल जाइए जे छै, बियाह शादीके वाली बात छियै। हम बोया गेलहुँ हन, एकरा पूछै छियै तऽ कहै छै दबहक दबहक जे छै। पागल छै यार, के एकरा चक्करमे लगतै जे छै। हँ यार जलै मलै जैतियै ससुरारि जे छै, तेहन आदमी मिल जाइ छै ने रास्तामे, की कहब जे छै। हम पुछलियै जे छै जल कोन गाँव छियै तऽ कहै छै दबहक दबहक। हमरे कहै छै दबहक दबहक। गाँवके नाम पूछै छियै। हँ हमर बकरी भागि गेलै, आब तऽ हमरा मारतै। बहिन से जकरे कहै छियै वएह मारऽ लागै छै। एगो अगुलका गेलै दू चारि थप्पड़ मारलकै, आ एगो पछुलका बहिन हमर देह हाथ फोड़ि देलक, चामी हाथ फोड़ि देलक। आब बकरी केना भए गेलै केना नहि, आब तऽ हमरा खाइयो लए नहि देतै, मारतै लोक। गाँवमे छै एकदम शिष्टाचारके नाम नहि छै ककरो। कहलहुँ तऽ एहि गाँवमे बकरी चरबो आरसँ नाम पूछै छियै तऽ कहलक जे आब की कहिया भाय, नामो जेहन नहि बतेलका जे कहल नहि जाइए ककरो। एको रत्ती जे छै शिष्टाचार नहि छै, गड़बड़े सड़बड़ नाम बतबैए। एहन कोनो नाम भेल? दिमाग खराब कऽ देलकै हन। तखनसँ चलैत चलैत थाकि गेलहुँ हन, आब बैसै छी। केकरा पूछी, कतहु तऽ राही मुसाफिरके देखबो नहि करै छियै जे ककरोसँ नाम पुछबै। आब एगो बकरी चरबा से पुछलहुँ, ओकरोसँ झगड़ा भऽ गेल। अरे तेहन बकर चरवा मिल गेल जे छै। कहलकै कि नाम पुछलियै, ई कोन गाँव छियै? कहै छै दबहक। ई शिष्टाचार खराब छै एहि गाँवके जे छै लगै छै। हँ, एगो कनियो गो बच्चा कहै छै दबहक जे छै। हँ, की भला भैया, की भला की बतेबऽ जे छै? हँ, तू कतऽ जाइ छह? अरे, हमरा ससुरारि जाइके छलै, बियाह कए के लिए तिलक नहि देने छलै ससुर हमर। ओहि चक्करमे हमर बाप जे छै ससुरारि नहि जाय देलकै। चोरा के फोने पर बात केलियै, कनिया कहलकै चलि आउ। अच्छा, तब की करियै? ओहि गाँवके रस्ते नहि देखल छै, बकरी चरबा से पुछलियै। की कहब भाय, एहि गाँवमे तऽ बुझियौ एको रत्ती जे छै शिष्टाचार नहि छै। की भेल? धू, की भेल भाय, आब तऽ हमरा कहल नहि जाइए। की भेल बतबू ने जे छै। गपे एहन छै भाय जे हमरा कहल नहि जाइ। बतबू ने कोन गप छी। अच्छा रुकू, आब अहाँ जीत करै छी। देखियौ, हमरा तऽ एगो बकरी चरबा रास्तामे भेटल, अपना से पुछलियै रास्ता जे छै हम जेबै जे फल्लाँ गाँव जाइके छै, कोन गाँव छियै? आब जेहन ने गप कहि देलक जे हमरा कहले नहि जाइए। कहू ने की कहलक अहाँके? आब एहि गाँवमे शिष्टाचार नहि छै, आब की कहब, हमरा बुझियौ तऽ कहल नहि जाइए। अहाँ तऽ बतेबे नहि करै छियै की गप यऽ जे छै। की कहलक बकरी चरवाहा जे छै, की कहलक ओ? अरे, कनियो गो बेदरा तऽ रहै, हमरो भेंट भेलै। अहाँके की कहलक? यौ, हमरा तऽ आब जेहन ने गाँवके नाम कहलक ने, कहलियै यौ ई कोन गाँव छियै? तऽ कहै छै जे अच्छा, तऽ ओकरा किछु कहबो केलियै की? यौ भाय, ओकरा की कहबै, ओकरा तऽ दू चारि थप्पड़ हम देबो केलियै, एहन गप ओ कहि देलखिन। सएह? हँ, दू चारि थप्पड़ अहाँ देबो दू चारि थप्पड़ देलियै, जे अहाँके बात कहलक सएह हमरो कहलकै। अहाँ देलियै दू चारि थप्पड़, हम तऽ घोलटा घोलटा के मारलियै। अहूँके वएह गप साला कहलक? नहि तऽ एक रत्ती के जौते रहै जे छै साला, आ तेहन बात हमरो कहि देलक जे छै। यौ, एहि बुझलियै? गाँवमे तऽ बुजुर्ग लोक मारलियै मिलबो नहि खौ करै जे छै हमे। सएह? हँ, एहि गाँव के बुजुर्ग लोग आबे तब ने। की बात छियै यौ? किया अहाँ सब फदर फदर? यौ, एहि गाँव के जे छै इएह शिष्टाचार की यऽ। भेल अहाँके? की भेलै की अहाँ? भेलै की, मानि कऽ हे ओहि ओन्ने से आबैत रहियै जे छै, बुझलियै? ओतऽ एगो बकरी चरबा पहिले तऽ छलै। हे ही एलै, एकरा से पुछियौ की कहलकै। की कहलक यौ? हे यौ, ओकरा पुछलियै जे ई कोन गाँव छियै? तऽ आब की कहब, देखियौ आब तऽ आब ई बाते एहन छै जे कहल नहि जाइए। तऽ कहू ने, तऽ बात नहि कहबै तऽ केना हैत? बात नहि कहबै तऽ अरे फेर बात की कहब, ओकरा हम एकरो गाँवके नहि नाम पुछलियै आ हिनका से पुछियौ, ओकरा दू चारि थप्पड़ देबो की केलियै। भेलै की यौ? अरे, हमहूँ आबैत रहियै, ठीक छै, गाँव के नाम बत न पुछलियै ने, से तेहन बात ओ कहलक जे अहाँ सबके सरकार हे कहै वला बात नहि छै। मारबो केलियै ओकरा खौ। यौ, हमहूँ मारलियै दू चारि फाइक। केकरा मारलियै? ओहि बकरी वला के। चलू बकरी वाला के देखियै। चलू ने बकरी वला लग चलियौ ने। चलियौ, चलियौ। हे, झूठ नहि बजाउ, मारबो केलियै खौ, तेहन बात से बोलक। बकरियो वाला कहत चलियौ। चलू ओतै। अगर अहाँके ई बात कहब तऽ अहूँके गुस्सा आयत। चलू, चलू। चलियौ ने बकरी वला लग। चलियौ बकरी। हैं? चलू बकरी वाला लग देखै छियै। बतबू सोसाइट जाइत रहियै। गलत भाषा तऽ नहि बोलि सकै छै मोसा। हमर बकरी भागि गेलै, ओहि कहै छै हम मारलकै हमरा जोरसँ। ई जरना भए जेतै, मारि लेतै जरना। बकरियो ने हम तोड़ि लै छी। आ बकरी गाम पर गेलै कि की भेलै? ओ बाद हमरा गाछो पर डर होइए, एहिमे गाछो झुलैत रहै छै। ओ वाह, हँ, एते भेलै, ओहि ठाढ़ पर केना तोड़बै? देखै छियै, देखै छियै, यहाँ छी। हैया देखै छियै। यहाँ, यहाँ छी, यहाँ छी। यहाँ छियै, हैया। हैया देखै छियै। बाबा फेर आबै छै, नहि भागे। पहिले से छै ओना सामने पंचायत के। पुछियौ एकरा की कहलकै जे छै। शिष्टाचार के नाम नहि। कोनो गलत भेलै तऽ आब फैसला भेलै। पुछियौ यहाँ छियै की कहलकै हमरा। अच्छा, हैं? की भेलै बौआ? की कहि देलक एहि दुनू टा के जे मानि कऽ चलैया हमरा आरके जाइत रहियै तऽ एहन एहन बात कहलकै? हमे कहाँ कुछो कहलियै? हमे कहाँ कुछो कहलियै? हमे कहाँ कुछो कहलियै? सही सही झूठ बोलबै? हमे पूछै छियै ने, पंचायती के पूछै सामने छियै। करै हमे ई पुछलकै गामक नाम पहिले, हे ई एलै रह तों रह ने गाड़ीमे हो। हँ, तऽ गाम के नाम पुछलियै तऽ एहिना बजल तऽ जाइ छै। हमे गामक नाम कहलियै, हम कहाँ कुछो कहलियै? यौ, की यौ, ठीके कहलक रह, की कहलक रह यौ? एकरा से यौ, पुछलियै कहल कोन नहि जाइ छै ई बात। कहल एकरा गेलै तऽ पुछलियै फैसला ई केने कोन गाम हेतै। छियै बौआ? तऽ की कहलक? पुछियौ एकरे से की कहलक। तऽ की कहली बौआ? हमे की हमे की कहलियै? गामक नाम कहलियै, बुझल ने एकरा से। की कहलकै तऽ बोलियौ यौ, तब ने। कहल नहि जाइए, मोन तऽ होइ छै एकरा जे की चारि थप्पड़। कहल नहि जाइ छै बात। कहू ने तऽ हमरो हमरो के बुझबै ने जे केना बात छै, की छै, नहि छै। बात कहबै तब ने। कियो कहि देबै बड़ा यौ? उल्टा कहि देलक। कहि देबै हमे? हँ, कहिए दियौ। कहबै ने। यौ, ओन्ने से आबैत रहियै, बुझलियै? हँ, बोलियौ। एकरा पुछलियै की जे छै, बात बकरी छै? चरबैत रहै ओहिठाम। हँ। कहलियै कि कोन गाँव छियै यौ? तऽ कहै छै की जे दबहक। तऽ ई तऽ ठीके तऽ कहलक। की? कोनो गड़बड़ तऽ बात नहि बोलल। गाँवे के नाम गाँवके छियै। नाम तऽ वएह छै, तऽ वएह ने कहत। तऽ की बतेतै, बकरी चरबा कोनो गड़बड़ बात बोललक? अहाँके ओकरा मारलियै एते? गाँव के नाम छै गाँव देखो। के नाम छियै। गाँव के नाम छै देवका। एते गाम छै से गड़बड़। धिया पुता, हँ, धिया पुता रे। देखो, हम तऽ कहियै गड़बड़ बात बोलै छै। गड़बड़ बात लगै छै, सब गड़बड़ केलियै हन। तब एकरा गामे के नाम छियै देवी टोल, की बुझलियै? देवही टोल। हँ, तऽ अहाँ सबके भूलैमे छै से अहाँ ई ठीक कहलक, लेकिन अहाँ जबरदस्ती मारलियै एकरा, पिटलियै, अच्छा नहि केलियै। कोइ बात नहि, गलती भेलै बौआ के। हे, 50 टका दए दै छियै। हँ, तऽ चॉकलेट आर खा लेतै। आहा, बहुत मारलियै। देखक तऽ हेलियौ बौआ, ई 50 टका दै छी जे छै, अहाँ चॉकलेट आर खा लेब, बुझलियै ने? अच्छा, ठीक छै। गलती भेलै हमरा से। अच्छा, ठीक छै। अहाँ कहतियै जे ई गाँव के नाम छियै तऽ हम मारती है? हमे तऽ हम तऽ कहलियै। कहियै जे हमरा कहै छै दबही। अरे, दबही। हम कहलहुँ देवही, अहाँ मारऽ लगलियै तऽ हम की बोलतियै? अच्छा, ई चॉकलेट आर खा लेब, जाइ छी। अच्छा, ठीके छै हे, बौआ। अहूँ देबै, दए दियौ। की हेतै, मारलियै दुनू अल्ला, गोरा। हमे तऽ तोरा कमे मारलियै, तू 10 टका दै छियै, जा। हमरा के नहि पता रहै, हमसब तऽ पहिले बेर ई नाम सुनलियै। अच्छा, गाँव के नाम छियै देवही। गाँवे के अहाँ नाम जेबै छियै। कोन गाँव? अहाँ कोन गाँव जेबै? हमे जेबै बिंदेखलपुर जेबै। हे, ई रास्ता ढालियौ। या रास्ता। हँ, चलि जाउ। आ हम देखलपुर जेबै। अहाँ देखलपुर। हँ। हे हे हे। तऽ जाइ छियै बौआ। एहि दने। हँ, चल दिक्कत नहि करिहे मन में, कोनो बात नहि, अच्छा, हेते रहै ठीक छै। छै, चल बौआ, चल। बिस्कुट दोकान में कीन के खा लिहऽ, हम जाइ छियै। एहिमे फायदा भेलै बकरी चरबै लए रोज एहिठिना अयबै। 10 रुपैआके पहिले जेबै, समोसा खा लेबै, 10 रुपैआके गुल्ली लए लेबै, बचि जेतै 40 रुपैआ। 40 रुपैआके फटक्का। एनाही रोज अयतै लोक, रोज मारतै आ रोज 60 रुपैआके बढ़िआँसँ राखि लै छियै। हूँ। हमर कपिल दास नाम छी। अगर ई वीडियो अच्छा लगल हैत तऽ सब्सक्राइब, लाइक करब। धन्यवाद। हमर नाम हिटलर दीवाना छी। अगर अहाँ सबके ई मैथिली कॉमेडी नीक लगल हेतै तऽ एगो लाइक आ सब्सक्राइब जरूर करबै। हम रउआ के आगे आयल बानी दिलखुश दीवाना। आप लोगों का अच्छा लगत तऽ कनि लाइक, कमेंट, शेयर जरूर करब मैथिली कॉमेडी के। हमर सतो दास नाम छी। अहाँके अगर अच्छा लगैत हैत तऽ सब्सक्राइब जरूर करब। बहुत सारा। हमर नाम अशोक कुमार मुखिया। बस, एहिसँ आगाँ हम की कहब, सब तऽ कहिते छै। आय हमरा राम जी। तऽ ई कॉमेडी अपने सब देखलहुँ, एगो बकरी चरवाहाके आधारित पर। तऽ शास्त्रमे कहल गेलै कि साँच कहे जग मारन धावे, झूठे जगपतिया। यानी सदगुरु कबीर कहै छै कि साँचे का कोई ग्राहक नहीं है, झूठे जगपति जे जी। आ कह ही कबीर सुनो भाई साधु, तो अंधे को क्या दीजिए जी। तऽ संसारके लोग, यानी कि सच्चाइमे बकरी चरवाहाके देखलियै, नाम छलै गाँवके, लेकिन सच्चाइ पहिले लोकके जानना चाही, ओहिके बाद कोनो बात करना चाही। अगर ई कॉमेडी नीक लगल हैत तऽ घण्टीके निशान दबेनाइ नहि भूलबै। उएह घण्टीमे हमरा जीवनके उद्देश्य छै, पूरा लक्ष्य छै, तऽ घण्टी जरूर दबायब। प्रणाम, हम राजा राम।